बाबूर उर मैना उर उर तोर बाबूर ए देखता हमर बाप केना उड़तै अखनी उड़ेती तऽ गदा खेते ना हाँ हाँ ले फेरो कहिया हाँ का बोकला उर उर बोकला उर कहे ना उर कहि देलियै तऽ हाँ खसी उर खसी नहि उड़ नहि उड़ उड़ाइल हे छी नहि उड़ै नहि छियै आइ कनके जोर से मार लियो ए, आबो राति भेलै कि नहि भेलै कते तू खेलना छ माय गे मुर्गा के टंगरी के कनी बने से झरका के बनी है होते झरका के बनी अरे मौसा ए तऽ हमरो के ए पटिया हाँ, जाओ ना काकी। राति भेलै जाओ कथी कर छै कते खेलना छै काल्हि खेलब जाओ गे गे बुढ़िया केला तू बरबर बजने छै खेले तऽ खेल रहे ना हम बुझै छियै कैला धौना गिरेना है ए तऽ खाय खातिर अपन घरमे तऽ भेटै नहि है अहीं नहि भैंसी खेलै उर भरि राति का कहली नहि उर कन्या ए कन्या हाँ बाबू ए उ छोरा के देखै छी एक जुग से कतऽ गेल छोरा केहन गेलै दिने निकलल अखनी तऽ घर नहि जहाँ तऽ देखत अनहार गुना में कतऽ कहाँ पठा दै छै कुछ भऽ बाबू देतै तब कते समझाइए छोरा टेरबे नहि करै छै हमरा एको रतिया साँझ पढ़ पढ़े ला बैठे भऽ तऽ नहि हेतै बहकि गेल है शुद्ध का ई असगर दलान में बैसल रहथिन आ पोता के लए के बैसथिन आ पढ़ा देथिन तऽ नहि हेतै जब हम अंगना घर में काम करै छियै सुश्री हमर गप सुने तब ने ओ तऽ हम बूढ़ सूढ़ भेली ओकरा पछाड़ी पछाड़ी हम दौड़ सकब ओते हिम्मत रहि गेल आब आ छोड़ि देथिन खाय भूख लगतै तऽ अपने एतै घर ए दिन दुनिया खराब है से तोरा नहीं देखल हाँ कखन छोड़ि देथिन ने खेलैत हेतै छोरा आओर जरे होते ले तऽ ले भऽ गेल है खाना भऽ गेल छै दालि छौंकै छियै तऽ ले छौंक जल्दी भूखो ले गेल यऽ माय गए खाना बनल जल्दी कही ना चलि जेबै हम हाँ भऽ कते गेल मच्छर रे हमरा भऽ गाँव में गेलै रे, कते एने सुन। बड़ फेके रह ये पटिया आइ अहाँ तऽ जाओ बुझलियै खाय के बेर भऽ गेलै जाओ घर जाओ खायब चल रे चल घर जाओ चल खाय चल अब चलू दोस्त खा लेब कनिका कथी खा लेबै कनिका ओकर घर में बनल हेतै ने खेतै ने जाओ मांस से खा कनि खाइ दे ने मांस चुपली तू जाओ जाओ पटिया जाओ अभी हमर मम्मी हल्लो नहीं करे के हल्ला करै छल हम घरे से सुनली तऽ हल्ला करै छलैया कहै छलै पठिया आइ पठिया जाउ ने रे पठिया पठिया छी रे पठिया छी रे कतऽ चल रे बाजार खसुआ केन गेलियै ए कान में कथी भेलियै भागवत अष्टजाम सुनै नै छियै हाँ हल्ला कल के मम्मी हम जाउ ने तऽ ले रुक चलि जाउ जाइ दोस्त। छियो खेतै पीतै सुतै नै राति बिराति भेलैया हेतै दोस्त बाद में भेटब होते चुटकी पकड़ के उखाड़ि लेबो हम खाइ ले कहलियै ओकरा से चटसिन कहि देली तू नहि कहने छलियै कैले कहबै दोसर के खाइ ले दोसर के धिया पुता के तोरा बजबै ओ खाइ ले ओकर मम्मी दैत रही हमरा दे दे पर चट्टा छै चटा बस चल घर चल ओकरा ओकरा अंगना नहि चल गेलै खेलै ल या छी माय गए या छी अरे आय एते हल्ला करै छौ तोरा कान में आवाज नहि जाइ छौ रूपचंद घरे खेली छलिया रूपचन घर खेलै छलियै रूपचन घर खेलै छलियै साँझ भर तोरा कंचन अपन घर में रह अपन घर में खेल तो घरे कहलिए भाई सब नहीं तो रूपचंदे जोरे अच्छा ठीक छै चल खाइ ले चल होते चल छोरो टेरे निकलै छै जय सीताराम जय हो चल चल ए, कतऽ गेल छौ जो छोरा? दादा संग खो बैस के जो माय गे हम नहीं खेबो कैले नहीं खेबी रे कथी भेलो ए रूपचंद घरे नहीं हाँ माउस आयल छलै ओकर माय नहि कथी कि लेग पीस बनबी छलैया ककरो घर में कुछो बनल छौ बात छोड़ चुपचाप खो भात जो माय गे कहलियो फेर को आनि दे ना ए, बड़ी नीक लगे है दालि भात तरकारी सब बुढ़ा तू एक आम ने देबो घर पनीर है दूटा खा लेन बेटा रे खा लेन काल्हि खुना लाबि देबो नहीं, नहीं। 10 किलो धान बेच लेबै तब लाबि देबो कीन कऽ नहीं जो काल्हि खसिए लाबि देतौ है कन्या कैला बौआ के मारे छ पिछला ले गेलै तऽ जाने झुपुटी मंगा दिए कथी भेलै आइ मांगे लए जेबै तऽ देतै ओ आ कथी लए जेबै मांगे लए अपना घर में नून भात छै तऽ नून भात नहि खेतै दही दूध भात खेतै है दियन पुतन है जा ने दू बुटी कहिए दऽ देतै दऽ देतै किया ने देतै हम नहि जेबै चुपचाप भात खो बैस कऽ बैठ कऽ भात हम नहीं खेबो बाजू खो। हे भगवान कतऽ से मंगनिया चंगनिया बेटा के हम मांगि लेलियै क्या ने गेलियै बिन बेटे के दिस नीक रहै जे ककरो आगाँ में झुकऽ नहि पड़तियै है तोरी भाला में कते छ तू के ने बात के छोरा के अभी देखे छ हां धर लेले है बानी ओकरा तऽ जी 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 जे धरे से धरले रहै छै जी के छोड़तै नहि पूरा करिए के रहतै ए मार है ने छोरा के टिसना लगे है बुझला ने कुछ बहुत दे देता जा आइन दे हां अपनो ले अनबह ने तो ओकरो बेटा के दाबिए जा अच्छा ठीक छै जाइ छी मांगै लए होते ना जा गिलास आई कतऽ कनिको खा ले नहीं पनीर ना खेबो ले जा चुप नहीं कौन सड़क तड़क जेतो मांगे कुछो नहीं बतला अरे नहीं भेटलै हम जा चोकरे गिलास और में ला लेबै तो ई पानी फेंक दे लोते लके जो बाबा कथी में पानी पीतो दई बाबा नहीं पीते जो ए ससुरी के देखै छी जिद्दी देखै छी दऽ दही ने, दही ने, हम लऽ कऽ आबै छियै ने। उठकी तुटकी उठि जा तऽ वएह बथे हम प्राण त्यागि देब। केहन गेलियै कपर जरुआ नसीब में बथा गेलै कतऽ से। सब दिन के ओकर इहे छिछा छै। खा पी लेलियै सब गोरा आ उधर रुपया अखनी तक बाजारे में छै। कखनी एतै नहि एतै समझ में नहि आबै छै। सप्तरी वाली दीदी। हाँ कनिया, कथी भेल? बैठो ना। कहलियै कि हमर बेटा माउस देखलकै हिनका रिन्हैत। एहे माउस देखलकै? हाँ हाँ, रूपचंद संगे खेलै छलैया ना, तऽ हम ओहि लए धुआइ छलियै माउस तऽ देखलकै। तऽ दीदी हमर बेटा के ने हिकना लागि गेलै, एक ठोप दऽ देथिन ने गिलास में। कनिया ये ने सुनो ना, बड़ी लेट कऽ देलह तू। हम की कहै छै, चट्टे लोहिया से माजि के राखली, एको रत्ती नहि होय। हे दीदी, हमर बेटा बहुत काने है। कथी लेबै? कहलकै रूपचन अहाँ अंगना में मौस देख गेलै ने पठिया, ओहे लए कान होइ कहै छै कनिका मंगा दे। हाँ हाँ। अरे ओंघाले छ। ये ने सुन ना, जो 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 घर में सुत जो। अथी जो ना घर में सुत ना, ओंघाले छ तू जो, नींद लागले तो जो। ये देखो ना ओंघाले छले, खसि गेलै छोरा। कहलियै कि नहि हे मौस। आये दीदी, दीदी लोहियो में कनियो रस नहि लागल, एक ठोप दऽ दियौ ने हमर बेटा खा। लागल रहितै तऽ की छै, भातो पचि कऽ हम दऽ दैतियै। छोरा के तऽ सेहनता लागल छै तऽ नहि होइ। ठीक छै तऽ जाइ जा ने तऽ ओते छोरा रखतल है तऽ लाबि देबऽ कीन कऽ तऽ होतै ने। जा ने। एह, अपना लाबै है तऽ जेना दै है जे हम देबै। चलि गेलै। चल बजनाइ जरूरी रहै छौ, बजनाइ जरूरी। चल घरमे सुतै लए। एहि 10 रुपया के आन गेलियै, कखनी एतै नहि एतै, जाइ छियै हमहूँ सुतै लए। दिमाग खराब। चल। हम अपना दोस्त के खिएने बिना छोड़बै। हमर दोस्त सियासल चलि गेल कऽ। सुत बुढ़िया तू आ फोप काटि कऽ। अयबो नहीं करी मम्मी, कभी एती मांस लग के मन तो बहुते करी मांस खाए के, अभी तक नहीं यौ सार, तोरा तो कथी वाला चप्पल लगा जे ओनी सोनी सार रौनी रौनी केने छै, साँखि मारल जाली भेलो छै, खाइ छियै ले से। अरे तो ये नहीं से नहीं कर छी तो थोड़ी परी हो कथो। साला माउस वाला भूत जे चलो चाइरे पेला में खेते जम्मा भूत निकाल दे। खाइबे मांस, खाइबे मांस, खाइबा मांस तू। रौनी रौनी नहीं करना। बज्जर खसो क कहै कि हम ए आइले मम्मी। ले ना यात्रा में केन चले बे। लेकिन हम लेकिन हम याद लागे नहीं लिया मांस। लेकिन जा जा मांस जाई जो तू गेले ने चली माएंगे, तू रास्ते में से घुर गेली। देखी ना हम मांस आए। यौ सार, उ एक नंबर के चंडाल ली है, ओकरा कुछ नहीं निकले। गेल रहियै नहि देलकै, कतऽ सठि गेलै। तू नहीं गेल चली। नहीं गेल गए? नहीं। केला मारै छी हमर दोस्त के? या दोस्त ले माउस। हमर बेटा माउस नहि लेतै, माउस रे भूखल नहि छै, कीन के लाबि देबै काल्हि, लऽ कऽ जाउ। माँ दार लगेली तऽ कहलकै नहि छै। कनी हमर बात सुन ना, हम गोर लाग के कहै छी, हमर माई तऽ जानले हार के ने। हम बुढ़बा, हमर माई बड़ अथी नहीं है। औ, एक दोसर के नंबर खा के। लिया, अपना ककरो नहीं देही। ऐसे ऐसे नहीं अपने झाड़ू देख के चमड़ा में गाल फुला के कोई छोड़ दी ना, कतौ कहियो ना। अब हम कहबै। खैया अतिया हो बाबा हो है। हम अकेले जे खाइ छली ना तऽ हमरा एको रत्ती नीक नहीं लागै छल। आ तखनी गेलो छलै काकी तऽ हमर माई कोहनी मारि कऽ सीधे ओंघरा देलक आ जाके सुता देने छल। तऽ हमरा याद चलि गेल दोस्त के कि हम दोस्त के केना नहि खियाब, ताहि दुआरे लेने एलियै। ए बौआ, से तऽ तू दयालु छै आ तोरा ओना तऽ पोठिया तोहर नंगोटिया पात्र हो। तऽ ले नु दोस्त, हम जाइ छी आँय। चलू जाओ। ले खा ले। केहन है के सप्तरी वाली दीदी, एहन आदमी कहूँ हेतै दुष्ट? बुढ़वा। हमर बेटा खातिर ओकरा दे देतै तऽ कथी हेतै? बुढ़वा। भल ओकर बेटे नीक छै। कनिया। कथी बाबू? कथी गोल का है? दांत कटले छै, कटाइए ने रहल है। बाबू अथी छै, टमाटर खा लेतै ना। बुढ़वा माउस खेबा? ए, खो ले, खो। नहीं। नहीं। कोन फुटा जो ने भात लऽ लिअ करि कऽ खो ना, जो ना। हम जाइ छी माउस भात खाइ। आ ओ हंडी आर में नहि छुबिया। होतै। कतनो कहलियो तू, तू हमर बात नहिए मानली ना। बट दानी भवानी बन छी, दानी भवानी। हाँ? हमरो अपन उतै पेट ने। काटि के दोसर के दे आबै छी। हाँ? बोल बोल। काल्हि के बाद तोरो खाइ लए नहि देबो। हमरा से बेजुती चलबी तू? हाँ? तू पातर बच्चा नहीं तोन किनो दै छी, ओकर भर जेतै। हे कथी भेलै? अरे है गलपिया। बाबू, अपना घरे मांस बनै छलै ना तऽ पोटिया तखनी छलै। हाँ। देख लेलकै गा तऽ ओकरा हम चोरा कऽ दऽ देलियै मांस, माय नहि दै छलै तऽ। हाँ हाँ, सोना के ढेक देखते तऽ दे दियो तू ओकरा। मुँह पकड़ के हे कर दियो हे धरती में। अहाँ एना केना करै छियै? पगलवा नहीं तोन। सुनू। पोसिया धिया पुता है तऽ हाँ, देख लेलकै। बकरी है, आ ओकरा जे है से मतलब खाय के मन छलै तऽ हमर बेटा दऽ एलै ओकरा, ओकर दोस्त है तऽ अहाँके कथी लेना होइया? हाँ, हैं? हाँ। सब दिन दुष्ट के दुष्ट के रह गेली। हमर बाप दारुओ पीने तऽ सही बोली बजे है। सही बात। हाँ। सही बात हम हाँ। कतऽ बजबै? की दै है हैं? ओकरा की कहै छै, माय कुछो दै है एकरा? अरे उ दै चाहे नहीं दै, खाय घड़ी में कुत्तो अगर आगा में तऽ लोग ओकरा दऽ दै खाय ले हैं। तऽ नहि। तऽ हमर बेटा अपना दोस्त के खिया देलकै तऽ कम जुलुम कर देलकै। हम ओते दानी भवानी नहि छी, इएह छै ने दानी भवानी, तऽ लुटाउ, हमरा कोनो मतलब नहि। हाँ, जेना बुझाइ इएह कमाइ है। हे दऽ रुपया, चुप तू तऽ नहिये बाज हमरा लग। बाप हो। हाँ। बेसी पी लेने छ? नहीं, कमे पी लिया। नहीं, पूरा सही बोली बनी छ। एक क्वार्टर पी लिए। ओहो। सुन ना बेटा। हाँ? तू बड़ नीक काम केले। धिया पुता के लौल होई। हम सब धिया पुता रहिए ना तब केकरो घर में देखिए कुछो बने तो हमरो सबके जैसे मन हो कि हमरो कनी खेत बा बेटा बा काम। बाप। तब माल केला तू हैं? 10 रुपया। 10 रुपया कथी करबी? भोरे भोरे किनबै। ए, हमर बेटा 10 गो रुपया लेतै ले। 1000? हाँ। जिया जिया हमर बाप 100 बरस। हाँ, हमर बेटो जिए 200 बरस। ना खेत बेचना छ, पैसा के गुंडी उड़ा ले। ए, ए तोरा से निमन सोच हमरा बेटा के है। वाह बेटा वाह। हाँ। जियो मेरा बेटा। अरे नहीं तू भी खो, दोस्त के भी खियो, कोई कमी नहीं पैसा। मिल बांट के खो सब। मिल, हाँ, मिल बांट के खो। हाँ, एकदम। हाँ। आ, बेटा।